मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। भोरे भोरे कते गर्मी भऽ गेलै। आइ अभी आर नहि भेलैया? कखनी जबी आइ काम पर? जबै ने, नाश्ता उस्ता नहि बनेली? नाश्ता तऽ बनि गेलै, अहाँ अपने अबेर कऽ देलियै आइ। बड्ड गर्मी है की। आ एक तऽ हमरा एते दूर पैदल जाउ की करू, ओते कमाइ छी, सब दिन कमाइ छी, एगो साइकिल तक नहि कीन सकि रहल छी। आ पैदले जाय पड़ैत रहै ओते दूर। आ बैठू ने, बैठू ने, गरम सबके लगी है, अहीँके थोड़बे लगे। बैठू, कनका बेना हुक दै छी, ओते नहि पिताउ। कहली आ गरम गुमा के दिन है, सबके गरम लग गया, ओहि लागी काम छोड़ि देबै? अरे भोरे भोरे ही देखियौ ने, पसीना निकलऽ लगलै पूरा मुँह कान में। से तऽ समय एम कि सब साल से बेकार है, एहन समय नहि रहै छलै, चंडाल सन के दिन भऽ गेलै। अब कथी कहै छी, तऽ कोनो हिसाब किताब बचा के कीन लू एगो साइकिल तऽ। अब एतेक दूर जे है से पैदल जाइ छी, अब घमायल रहली एकदम, जैसे घामे पसीने नहायल रहली, अब तब जे है से काम करऽ पड़ै छै। कते दशा होइ होतै। आ अहाँ कहै छी पैसा बचा के कीन लू, कतऽसँ कीन लेतै? एक तऽ पैसा बचै नहि है, आ जेहो बचै छै ओ अहाँ घपकि जाइ छी। आँय, कहियो ओहिमे के बनेली, कहियो ओहिमे के बनेली। कहियो बुझै छियै जे एकटा मिस्त्रीके लेबरके कतेक कष्ट होइ छै? हमहूँ तऽ कामेके चीज सब कऽ लै रहै छी ने। अहाँ कऽ लै छी तऽ कथी हमरा ओहि जाइमे आसानी होइए? हम बुझै एहिसँ छी। बड़का बेसी कामके चीज है। सब बात बुझै छियै हम। अहाँ कथू नहि बुझै छी, छी एक नम्बरके मूर्ख। खाली गहना सोना चानी। ओ तऽ घर बैठ कामे दैए, पाइ कौड़ी जे हाथ पर नहि रहैए तऽ इहे सोना ने कतहु धऽ के लऽ अबै छी। कोइला रहै छी सोने के पछाड़ी पड़ल अहाँ सब दिन तऽ। से हम नहि बुझब। एना करू ने। कथी? तऽ ई लाउ, बेच के साइकिल आइ साँझमे कीन के लबै छी। केहन बात बजै छी ये दुर्बा? यही बात के ई घर में के निकाल के कान में के बेचते। कमदी से नाक कान घर में रह के चाही सब दिन, घर वाला के निशानी, बुझलिए? एगो आँखो में जे भऽ जेतै, आन्हर भऽ जेतै तऽ बड करेजा जुड़ा जाइत। अहाँ के बात हम नहीं सुनै छी। मर्द सबके ओहने रहै छी, 12 रंग के बात आ गहना के नाम पर मथ टनकी धरै छी। जाउ आब गोर हाथ धो, आ ओ बेर भऽ गेल, हम नाश्ता लेने अबै छी, खाउ आ जाउ काम करऽ। राखू अपन नाश्ता तास्ता, जाइ छियै महिने बेगर साइकिल के, साइकिल बिना हमरा। ओ घर भैया, घरे नहीं छी? हाँ, घरे कोई नहीं छी? की बात है, घरे छियै? बात तो बड़का बात है, कथी साइकिल बेचा के है। नहीं, हमरा पाई कौड़ी नहीं, हम लेबै साइकिल। भगवान हमरे दुख देने है, नहीं तो ई साइकिल बेचे के मन नहीं छला। घर वाली के पानी चढ़ी हबे हॉस्पिटल में, लाला साइकिल। घर वाले अहाँ के बीमार हबे? हाँ। पाई के ज्यादा जरूरत है ने? हाँ, बड़ जरूरी है। तो कते में साइकिल हमरा अहाँ अपने दऽ देबै? ई साइकिल 4000 में। दर्जा, ई 4000 के साइकिल है तो नेम लेबै, जावन। लाला, बड़ जरूरी काम है। एहि साइकिल के 2000 रुपया देबो, देबा कि नहीं से बाजब। 2000 में दै छा त लाब, आ नहीं देबा त जा। बौआ 3500 रुपया दऽ दहो, बड़ जरूरी है दवाई किने के, दवाई वाला दवाई नहीं दऽ रहल हवे। 3500? हाँ, पानी चढ़ै छै घरवाली के। किन लेती मिला जुला के तऽ ठीके रहते। हमरा घर वाला के बड़ दिक्कत होइ छै, डिप्टी तिप्टी जाइ छी तऽ मौका तऽ बढ़िए है, देखी कते में मिल जाई बात। कते कहलिए अहाँ? 3500? 3500। देखू नहीं अहाँ के दाम नहीं हमर दाम, हम एहि के लास्ट अहाँ के कहि रहल छी 2000 रुपया देब। 2000 में दवाइयों के पाई नहीं पुगते। रे बाबा तऽ सामानो तऽ पुरान है ने, कोनो नया सामान थोड़ी ना हमरा दै छी। नहीं देब तऽ लऽ जाओ। हे भगवान। अच्छा लाओ। देबी 2000 में? हाँ लाओ, जरूरी है दवाई वाला दवाई नहीं दऽ रहल हवे। आ रुको हम पाइ लेने अबै छी। लो 2000 ही हवे, गना नहीं पड़तै। ठीक है बौआ, ठीक है। तो इस साइकिल के कनका एनी कात में लगा दियो ना। हाँ धऽ देबै की? वही देवाल में, वही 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 धऽ दियो देवाल। ठीक जाइ छी। हाँ हाँ आई जे अतै या साइकिल देखतै तऽ हमरा मर्दबा के तऽ खुशी के अंत नहीं रहती आई। लेकिन हे हमहूँ मर्दबा के घोल मोला लेलिए, साइकिल हमरा बुझाइए सस्ते में पटि गेल। नया साइकिल के तऽ कहाँ 8-10 हजार पड़ै छै, आ 2000 में बेसी पुरान न है, बड़ नीक सामान है। चलि एली? आगे गरम तऽ है, बुझाइए बहुते थाकि गेलै। थकते नहीं, काम करते तो थकते नहीं हैं। एक भोरे गेली काम कर पड़े ही ने, अहाँ जकाँ जैसे घर में बैठल महारानी जकाँ नहीं ने रहै छियै। ए बुझाइए बेसी भीड़ पड़ि गेल, फुच फुच करै छियै। फुच फुच केना नहीं करते, फुच फुच नहीं करते। आइ अहाँके जते पिताइ के पिता जाओ, आइ हमरा तैयो नहीं पित लहरतै, बुझलिए? आ ओना फुच फुच नहीं करू। हाँ बेसी हमरा लग ओना रब सुनी की। हे हाँ तब तो रब पिटला से रे। ना हम एकदम जैसे माथा गरम होइए, एक तो वही ना माथा गरम है। माथा गरम होइए? कत गरम भऽ गेल? देखू देखू कहाँ गरम हबे, कते ठंडायल छी। हैं ठंडायल छी? नाक पर पित बुझाइए। ठंडायल छी? हाँ हैं हाँ। यहाँ के नाक जैसे उखाड़ लेब तब आइ अहाँ कतनो पिता जायब न, एहन जरी हम रखले छियै अहाँ देखते खुश भऽ जेबै। खुश भऽ जायब? हाँ। कथी गहना बेच लेलिए? अरे आप कथी कैलिए से नहीं बात तो छोड़ू। गहना बेच लेलिए वही से हमरा खुशी होते, बेचलिए अपन। हम कथू कैलिए, लेकिन अहाँ लागी खुशी के जरी रखले छी हम। कथी बुझाइयो बेसी हाथ में भीड़ पड़ि गेलै ने? नहीं भीड़ पड़े से कथी छी रखने? अब हम रखने छियै, एते आसानी से केना देखा देब? ए खुश भऽ गेलियै अहाँ बिना देखले ही। कथी दे खुश नहीं होइ छै कि पीत लहरैया मूर्खै देख के, आ ओना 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 कथी करै छियै? मूर्खै देख के हैं? अहाँ बाजी लगाओ, जो अहाँ हमर जरी देख के आइ एते खुश नहीं भऽ जायब जे हम की कहू। देखाओ चलू। कथी पहेली बुझबै छी कथी? अहाँ चलू ना, आँखि मुनि के लऽ जाइ छी, डायरेक्ट नहीं देखेब ना, ओ चीजो के नजर लागि जेतै। कते घमा गेलिए, कते घमा ओहि तऽ छी काम कऽ के आबै छी तऽ घाम नहीं निकलते। उठू चलू, ओना नहीं देखायब चलू। अरे बा ई कथी भेलै? अहाँ चलू ना पहिले। जा ई केना आँखि बंद कऽ देलियै? अहाँ चलू ना, देखाओ कथी है? देखियौ केहन लागल जरी। साइकिल है। हाँ ओना मुँह कैला रोट कऽ लेली। केकर मांगि के लेलियै? मांगि के केहन बात करै छी, किनलियै या? हमरा विश्वास नहि होइए, ओहन मजाक नहि करू हमरा जरूर जेतै। सच्चो कहै छी, एगो बुढ़बा आयल छलै बुझलियै, ओकर घरवाली के जानी बड्ड मन खराब छलै, ओकरा बड्ड मजबूरी छलै, कहै छलै जे हॉस्पिटलमे भरना भेल हबे, 4000 कहलकै, ओकरा तऽ ढौआ के बेगरत रहलै, 2000 रुपया लगा देलियै हम। के लेलियै? हाँ। अरे 2000। वाह, अहाँ आइ हमर दिल गार्डन गार्डन कऽ देली। देखियौ अहाँके सारा समस्या के समाधान हम कऽ देलियै, आब तऽ अहाँके काल्हि से जाइमे टेंशनो नहि होत, सोझे लेब आ हुरहुराइते चलि जायब। आब तऽ जे छै 1-1.5 घंटा लग छलै पैदल जाइमे, हाँ आब बुझियौ ने 10 मिनट, 5 से 10 मिनट में। है आ कहियो कहियो बाजार जायब ने, हाँ अहाँके बैठा ले पछाड़ी में, ठीक है, आ सीधे जे से चलि जेबै। है बेसी पुरान न है सामान सब, सब चीज बड़ नीमन, बहुत गजब है ये। पटि गेल ने? वाह बुझी नया कते महग है। हमरा बुझल है कि हम तऽ कहै छलियै होइत चाहे नहि होइत, लेकिन ई अहाँके दिमाग के खेल है, अहाँ बहुत सुन्दर छी। अहाँके ओहि से कहै छलियै अहाँ धैर्य धऽ के रहू, सब चीज भऽ जेतै, देखियौ भऽ गेलै। एगो बात कहू? हाँ। अहाँ हमरा कते माया करै छियै जे हमरा लेल अहाँ एते सोचि देलियै, साइकिल कीन देलियै। अहाँके तऽ कतनो मानै छी तऽ अहाँके होइत रहै जे हमरा मानबे नहि करै। नहि, ओहिना रहै छै, मजाक करैत ओहिना रहै छै। आ चलू कुछो खाइ पिए चलू। चलू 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 चलू।